आई दिवाली पाबन घर में चुकबुक बारे दियारा। आई दिवाली पाबन घर में चुकबुक बारे दियारा। लक्ष्मी गणेश की पूजा क क दुकान से ऐथुन पियाबा। लक्ष्मी गणेश की पूजा क क दुकान से ऐथुन पियाबा। गे दाय गे दाय, दिवाली छै, कते नीक लागि रहल छै। चुकमुक चुकमुक सतर बोल बोरे छै, घर हुआ दुकान। आइ त नीक लगत हेतै कते देखऽ में दुकानो हमर। बाप रे, दुकान गेल छथिन हमर घरवाला पूजा पाठ करेला। आ पूजा पाठ कऽ कऽ अबिते होथिन, कियाकि घरो में ने पूजा करे के छै। हम तऽ सबटा तैयारी कर देलियै, दीप तीप बारि लेलियै, सभतर बॉल तॉल लगा देलियै। कते नीक लगै देखऽ में। आ छोटकी होतै खाना पीना बना लेने, तब दुनू दियादनी मिलकऽ हमर घरवाला तब पूजा पाठ करबै, खेबै पीबै, नचबै गैबै, हँसबै बजबै। जा, ई हम की देख रहल छी? चूल्हा सुनैक रहल है ला, कुछो के ओरियान नहीं बुझा। आ दीप जला के गेल छली, सब दीप सब एना बुताइल किया है? गे माय के, सब दीप बुता गेल है, आ कोनो में तेल नहीं देने है छोटकी। जा, ई पड़ल किया है? छोटकी, जय छोटकी, हयै जय छोटकी, उठो ना, आइए। कैला एना हमरा हैरान करै छथिन ई आय? आइ दिवाली सन के पाबनि छै आइ दी। आ से अहाँ देखियौ तऽ दीप तीप सबटा भुता गेलै, कोनो में तेल किया नहि देलै, किया पड़ल छै? कोनो बीमारी तीमारी भऽ गेल किया? 5000 वाला साड़ी पहन के आ ई झुमका टीका लगा के ई मोबाइल लेके सेल्फी ले छथिन, हमरा कहै छथिन खाना बनबला। बजरे हम गिरा देबे कहाँ दन। अहाँ चुप रहू। देखू छोटकी, अहाँके सवेरे सकाल हम कहली ह कि देखू छोटकी, आ दिवाली सन के भरला पावन छै, पूरा दुनू दियादनी नीक से नहा सोना के तैयार उआर भऽ जाओ, खाना पीना बनाए, पूजा पाठ करो, सबको नीक से घुमा फिरा जाओ। लेकिन अहाँ किया मुँह कान फुला लै छियै यार? आँय, अहाँके कोन बीमारी है हर पाबनि में? ए, बीमारी के नाम ले लियो नहीं, सब कह दै छी। नहि कहू ने, हर पाबनि में अहाँ अर्गज गिरा खसा दै छियै, कथी लए? अच्छा, हम अर्गज मारि दै छियै आ यहाँ जे मोबाइल लगा सेल्फी लै छी, हीरोनी छी बलू आँय? तऽ पाबनि हम ई घर के नौकरानी जे ककरो कप हम खिएबै? पाबनि तिहार में लोग खुश नहीं रहता है? पाबनि तिहार कथी है? खुशी के दिन छै, हंसी खुशी लोग पाबनि तिहार मनबै है, खाय है, पिए है, नीक नीक चीज बनबै है घर में, आय भगवान के पूजा करे है। कि ना मुंह कान फुला कर रहते है? अच्छा, ई अत्ता है के घर वाला त हीरोनी छी बनल, हमर घर वाला जे विदेश गेल त हम केकरा पर हम उड़ू? ओ आइए त अहाँ के घर वाला सब दिन विदेश में रहत नहीं आयत त? आ बाबू चाहे ने वहां के मतलब है, अपना से अहाँ के मतलब हम राखू। ओना के साँझ बत्ती देलिए आ हम एलो से गेली कि छोटकी अहाँ खाना पीना बना लिअ, आ से चूल्हा ओने धुआं रहल है, ओने तो कुछो होइले ओरियान नहीं। चूल्ही के बचर गिरौ गई मिया। घुना थी धल, हम कन खाना बनबै छी, कथी छी? लक्ष्मी हम पूजा है यार। आँय? आ चूल्ही लक्ष्मी कहै छै, से अहाँ चूल्ही के गाड़ि दै छियै? केहन छी? आ चूल्हा के पूजा पाठ होतै, से अहाँ ओकरा गाड़ि दै छियै? अच्छा, बाप मदर हमरा जन्मदिन जन्म। अरे, कथी का हल्ला भऽ रहल छै अंगना में आइ दिवाली सन के पाबनि दिन में? यो हल्ला कथी के होतै? की देखै भेलै? नहि छियै एगो सब दिन के ओकरा ढाठी जे है? आँय? बुझियौ, अरे हम पूजा कऽ कऽ दोकान पर से एलहुँ, कहलहुँ घर पर जाइ छी तऽ खूब बढ़िआँ से खाय पियब, आ तऽ देखै छी हल्ला भऽ रहल छै। खाय पियब तब न जब घर में कुछो बनल रहत। आँय? की कहलियै? हाँ। अरे, कुछो बनले नहि छै? कुछो नहि बनल छै। देखियौ न, देखियौ न, चूल्हा बनाइ तऽ सुनै रहल है। यो भाई, अहाँके छोटकी भावो जे हा न, एक नंबर के हा बदमाश। कोनो भी पाबनि तिहार अबै है तऽ एनाहिते करे काम काज ला। कोनो भी काम काज करे तऽ नीक से कैला नहि। हम साँझ बाती देलियै यऽ आ चल गेलै कनि ओनी। महा कहले छोटकी तबे खाना चढ़ाओ, अबै छी हम। तऽ लागि भिड़ जाइ छी तबे अहाँके भैंसुर आयत दोकान से पूजा पाठ कऽ कऽ, तऽ घर में पूजा पाठ होते होते कि नहि होते? अरे, सही सही आ बात। से ई खाना पीना नहि बन के अर्गज बन के सुतल छलै हँ, मुंह कान फुला के सुतल छलै। कहियो तऽ कनि आइ पाबनि तिहार के दिन में लोग हंसी खुशी पूजा पाठ करे है कि नहीं करे है या? आ रहे कि नहीं रहे अपना परिवार के सदस्य? देख मुंह कान फुलौने है ई। छोटकी, छोटकी। ई कथी भैंसुर भगाबै छथिन हमरा टोकऽ लागी आँय? अरे देखियौ, आइ पाबनि भरला पाबनि में एना नहि कयल करू अहाँ। आँय, हल्ला गुल्ला करै छी, नीक लागै छै? शोभा दै छै? आइ दिवाली सन के दिन में ई हल्ला गुल्ला नीक लागत? आँय? हमरा गाँव घरके लोक समझाबऽ सब वाला की अपने कहतै? हमरा स्याह जे हम दोसर के स्याह से हमने बोली, हम सुनै छी। ये बुझियौ, ई कथी दोसर के भऽ गेलै? अहूँ के से एकरे कल पर चले है, बुझलियै ना? जकरा दोसर कहै छी अहाँ, हिनके कहन पर अहाँके से चले है। अब बात करै छियै आँय? अरे, ई की सुनि रहल छी? काम काज छोटकी? करबै कि नहि करबै? हम नहि करै छी काम काज, हमरा नहि अरे खाना देख ले पीना मनसा बनेले अहाँ। देख ले कह दै छियौ पावन त्योहार के दिन में घर में झगड़ा हो त हमरा फिर नहीं कहिए कथी हम नौकरानी छियै एकरा कह दे के देबै खाइ ला नहीं हम छी नौकरानी नौकर हम दै छी कह कन खाय ले एक थरिया चुप रह तू मुंह फुलौनी कहीं के दे हे चुप रह तू जबान संभाल के तू जबान संभाल के बात कर हमरा पर तू हाथ हां उठा उठाबौ हाय हट ई की बाजै छी अहाँ अरे बड़ दी आदमी या बड़ भैंसुर या अहाँके बहू के हाथ आ में तकर बाद- हैं अरे बहू के की हाथ नहीं तो हम उन्हें बर के हम ओजे रखबे हम उठा देबे हाथ उठा के देखी त उठा के देखी केहन त बात तू बाजै केहन बात देखी न उठा के यह बात पर हम गुस्सा देबै अखन तऽ फेर की बुझाया हाँ? जा जा कथी हमरा बुझे कथी गई हैं? मैं जो ये। गई गे धोसी के बेटी के लाज लाज नहीं होत गे धोची निन झमिया लाज लाज नहीं लाज होत होय गे भैंसुर होते गे कोन भैंसुर भैंसुर गे कोन भैंसुर कोन के भैंसुर? कोन लिहाज मतलब जानी कनिया नहीं। अहाँ जे हमरा देह में भीड़ गेलियै ये करत लिहाज के लिए कथी के कनिया कथी के आय कनिया? कथी के झट्टा कनिया पकड़ के पोटा बाहर कर हमरा नहीं बुझ तू हमरा हमरा पकड़ के चिमटी के निकाल दे उ सब बुझ राख देखियो देखियो तो छोड़ के मत हमरा माथा पे चले हाय, देखियो कनी अहाँके छोड़ने जाय एते बुझै ए चुप रह रे सुनला हाँ, यार मत कर लाग गेली कथी करियो बाबू सम्हारल नहि होइ छौ अरे सम्हारिते छियै देख बाप रे बाप तबे बता अथी के दिन में पावन के ई दिन में बेटा छथिन जन्मे कि शैतान हैं एगो चिकन अगर बाहर में रहै छै तऽ मुंह कथिला लगबै छै बाबूजी हमरा सबके कुछ नहीं कहथुन सब किया है करै छै चुप रह तू कथी चुप रहू छोटकी के पसले का उठे के घर में जो दूध दिया अगला दब दबा के रखबै अगर घर घर में में दूध दूध दिया दबा के के रखल आय आय देखा तऽ हम भैंसुर लगबै हमरा ऊपर हाथ उठा देलकै तऽ मुंह लगेबी तऽ नहि उठेतौ हैं फेर देख जा सुन देखी। जा सुन मार कथी हम चाहिए जा सुन मार खा तोरा ना प्रश्न लगा जो ना हम तोरा के बाप मारबै रे ससुर के बाप। साथ ससुर धकल हां रहबे रहे ससुर रहबे धकल। रहबे कथी के तोरा दबा से तोरा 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 के खिया तो देने से ससुर हां खूब तो खिया देने से ससुर के भी तोरा मैं तो मारबा बाबू! हम क्या मारबा बड़ा चस्का बजा छोटकी के मुंह संभाल के बात बड़ा चस्का बजा हां चस्के त नहीं आ तोरा काला बड़ा ना कर रहा है आई पूर्वे के मन चढ़ा देख बड़का ऊपर के हम कह देबै अखन हम काटि देबै हम सबके से कहियो न कनी ये बाप। के नहीं के कते मन बढ़ावे है आय ये बाबू क्या जी। चस्का छै घर बाबू अगर अगर काम हम पुलिस लम फोन कर छबी ए गए बुझियो बिना मतलब चला पुलिस को फोन कर दिए कते चल तोरा मार लियो वा फेर मारे तोरा कोई कटोरा कथिला मारे छै तले तथिला तू हाथ उठा दिए उठा बना बाबू। उठा बना सब बुढ़ा मन बढ़ावे सबटा तऽ तू की कर रहल छौ तोरा फसिया तो ना जेल में सड़ैत रहिए तू बुझा कथी के हो कथी बाबू, के तू बाजे कथी के छथिन, जुर्म में तू बाजे छौ कथी के जुर्म में ले कल कौन भतार पुलिस का भतार होता भतार तोहर हो तो पुलिस का भतार तोहर होता मैं के भतार पुलिस बा भतार हो तो मतार के बाजे के ठीक नहीं है तोरे बहिन के मतार के तोहर कौन से के तोहर बजा भतार ले तो पहिने तो तोरे बाजे के ठीक नहीं है कौन पुलिस का बजबै छै झमिया कहाँ के धोछिया लेहंगरा खानदान के है रे उ सब। बा लेहंगरा खानदान के मन तो हैया काट दिया खेते भाबो ले रहते तो आई की ने क्यों देती सब चीज तू को दलही बाबूजी चुप रही ना पुलिस ला फोन कर छे अभी तो दुनू के चोर के नहीं पता ल जताई हेलो हेलो हाँ दरोगा जी जी बोलिए, जल्दी दरोगा से- जी बोल रहा हूँ बोलिए क्या बात है जल्दी से चूना पुराइए चुनाव को क्या हुआ है क्यों हो रही है हां कर ले कर ले कौन भतार का फोन कर छै कर ले कर ले देखो जो की करे हुआ को देखो छियो दरोगा जी हाँ मेरा भैंसुर जो है ना इज्जत मेरा लूट लिया Oh my God! के हर बात बुझैया होया के हर बुझी काहे गए हम धोची ओकरा टच्चो नहीं के गे धोचिया मुंह संभाल के बाज दरोगा जी जल्दी से आइए ना ठीक है हम अभी आते हैं जल्दी आइए प्लीज हाँ अभी आते हैं गए गए हमर से की केलको की केलकौ ठीक केलकौ गए की केलको की केलको हमर से के सब कथी केलको सब कथी कोनी के झूठा गुजरा पकड़ फेर कोले फेर कोले हमरा से लगबै हमरा से हमरा से तू लगबै हे तोरा इज्जत लूट लेलको हां ये कनिया की करै छै बचाइ ने बचाइ ने अरे तू तो बात में न करा बचाइ ने बचाइ ने तू के बात में न बर्बाद तू न फेर तब मारले होय हम ओकरा देह में भिड़ लिया उ हमर नाम फंसा देला ये मारले होय हां हो छुट्टी रे के दे गए की पूछे कन मार दी मार दो भाई मार मार कल से मार दही क्या भाई ए, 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 शांति ए, ए, शांत, शांत, क्या हो शांत रहा है? रहिए, क्या हो रहा है? शांत रहिए। कौन कौन किया था कौन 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 किया था जल्दी से इसको गिरफ्तार कर लीजिए ये जल्दी से तुम ही है इधर आ, तुम ही इज्जत लूट लिया है पकड़ो इसको। के घर जाते हैं मारो करे इसको। करे हाँ? अरे, इधर घुस जा, अरे, इधर घुस जा, मार। गोली मार रख, रख। अरे सर बात पूछिए सर कथी के पहले बात बात बुझो पूछिए और पबनी का दिन में हल्ला करता है इज्जत लूटता है किसी का हाँ? एक लेडीज का इज्जत लूट लिया तुम। संस्कार नाम का चीज नहीं है। ए बुढ़ा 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 समझा तो नहीं है। कथी के करिए तू लोग पहले बात बुझ लिये। दोनों मर्दा मौगी मेरा इज्जत लूट के जिंदगी खराब कर। अब लेडीज है कि क्या है? हाँ, दोनों मिलके आप इसका इज्जत का खिलवाड़ किए भाई हैं। कथी हम मर्द छी से कर इज्जत लुटबाए? अरे मर्द आप छी हम। पकड़े होंगे, पकड़े होंगे। आपका पति लूटा है। आप सही बोल रही है, ये मेरा हाथ पैर पकड़ के इससे इज्जत लुटवा रही थी। मुझे तो कैसे औरत है? अरे बाप, हम नहीं जान लिया कि हमर बाबू एते बड़का फसान में ये फंसा। मेरा ससुर जी है ना, ये गवाही है, ये देखा। हाँ बाबू। नहीं हम नहीं हाँ, देखे बाबा। हैं, नहीं हम नहीं देखे हैं, नहीं देखे हैं। बाबूजी क्यों आप डर रहे हैं बताइए ना। नहीं, हमने दरोगा देखे जी को अरे बताइए। कानून है ना आपके सामने, में डरते काहे हो? बताइए। बोले फटाफट। बुझियो बुझियो सर कहिए सर। देखे हैं, देखे हैं। देखे ना। हाँ देखे हैं सर। ए, चुप। हाँ पुटा इधर आओ। हाय तुम्हारा बाप भी गवाह दे रहा है। झूठ बोले छथिन वो। बाबूजी लाज न हो जाए, इनका लाज न हो जाए बेटा के। कथी का लाज है तबरा? शर्म करथिन, शर्म से पानी में डूब मारथिन। कोन बात बाजै केहन बात बोले छथिन? हम नहीं कहबै तऽ हमरा गोली मारि देता, हम मरि जाऊंगा। पूरा इनका गोली नहीं मारते सच बजथुन ना। भरला सन भरला दिवाली सन के पावन में हमर से तोरा चल बेटा का हथकड़ी लगा के ल जेता जेल में। मैडम आप शांत रहिए। देख देख कितना नेप चुबे है, नौटंकी पानी के देखे छियै, नौटंकी बात। सर जी हमको बलात्कार कर लिया, मेरा पति भी नहीं है घर my में। गॉड, बलात्कार इतना संगीन जुल्म किया है तुमने। गेट आउट। ये झूठ बोल रही है, झूठ बोल रही है। मैडम आप शांत रहिए, चिंता नहीं कीजिए। ए बुढ़ा गवाही में है ना? हाँ हाँ सर। कुछ चलिएगा। हाँ चलिए। चलिए सब चलिए चलिए। हाथ जोड़ के हम कुछ नहीं सुनिए। चलिए सर हमारी बात सुनिए। सब चलिए। चलिए। बात सुनिए सर। और चलिए चल चल धारे में। धक्का नहीं मारिए, हम जाने के लिए तैयार है। इज्जत लूटा है किसी का? हाँ? अगर हम इज्जत लूटे हैं ना भावों के, चलिए हम अपने जाने के लिए तैयार है। अरे कौन है अगर बुढ़ा? यही चाहता है ना ये सब कि भरला दिवाली सर के पावन में ये सब काने अगर इसका हथकड़ी लगा के ल जाए जेल तो ठीक है, आन लगाओ हमरा ल चलू अहाँ जे ल चलू। हाँ लगाएंगे हथकड़ी। सर इज्जत नहीं लूटा सर, सर इज्जत नहीं लूटा सर। क्या? इज्जत नहीं लूटा सर। ए, क्या कैसा बोल रहे हो तुम? आदमी है नहीं तुम? लूटा सर। कैसा आदमी है रे? अभी बोला इज्जत लूटा है, अभी बोल रहे नहीं इज्जत लूटा है। इनकर बेटा को नहीं पकड़ लूटा। के ल जेतै। नहीं क्या लूटा। चाहते हैं? ए, एक मिनट एक मिनट, आप झूठ क्या है बोले? हो लूटा सर, जेल हो करेंगे लूटा, आप। जेल करेंगे आप। सही बात कानून बोले। का आप खिलवाड़ समझते हैं। लूटा सर। यही बुढ़ा लूटा लूटा लूटा। हटिए तो इसको गोली अभी मार देते हैं। हटिए ना। ए सही सही बोलिए, सही। ए मैडम रुकिए, शांत रहिए, ए, सही मर रहिए, जाएंगे। शांत रहिए। ए, सही सही बात है। क्या सही है? बलात्कार लूट दिया है क्या इसका? ए, बताइए ना बाबू। हाँ सही सही। नहीं सर, नहीं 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 लूटा। नहीं नहीं किया है। नहीं लूटा ए सर। मैडम क्या बोल रहा है ये? सही बात है ये। देखिए सही है दरोगा जी। हो सर लूट लिया सर। बाप रे बाप, एक बार बोलता है नहीं लूटा है। अरे सर, ये एक बार सर बोलता है, लूट लिया है। क्या है ये? क्या है ये? लगा इसको। मार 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 इसको। मार इसको। हाँ? खिलवाड़ समझते हैं। कोट पकड़ के हम लगा देंगे। ए, मैडम, रगड़ तो मार दिया, सबके जय रे। मारू अहाँ। सबके जय एक रे। नंबर का कमीना या कुत्ता या। सर हम दारू पिए थे, हर बार बोल रहे हैं। ओ my God, दारू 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 बंद ये तो और ये सबसे बड़ा मुजरिम हुआ। सही बात सबसे बड़ा मुजरिम बिहार में दारू बन गया, दारू पिया है। इसको ले चलिए। ए, टांग लीजिए, ए, हवलदार टांगो इसको, टांगो इसको गोदी में, टांगो इसको, टांगो गोदी में इसको। सर हमर ससुर के केना ल जेबै? नहीं ल जेबै। ये है कि हम किसी को इज्जत नहीं। हमको मत ले जाइए, आज का ऑपरेशन है sir. Oh my God, shit shit. अरे कोई बात नहीं, पानी हम बहा देंगे वहाँ पे। चलिए नहीं सर, नहीं सर, चले। अरे हम तुमको ऑपरेशन करवा देंगे, चलिए। नहीं सर, फिर तक फिर ल देखभाल जाते हो। जाओ भने, ल जाओ, ल ल जाओ जाओ, ल जाओ ल जाओ, अपने नहीं ल कुछो कहबै जाओ। हम, ल जाओ भने, ल जाओ। बात तो ये है सर, हकीकत हकीकत अहाँ सब जानबै तब अहाँ सबके की है। क्या हकीकत छोड़ बोलिए? दीजिए ना दरोगा जी। अरे बात सही सही बताओ क्या हुआ है? क्या हकीकत? जो हकीकत आप क्या बोल है? रही है वो सही और है। ओकरा देहो में नहीं भिड़ लिया, वो हमर भावो है आ हमरा फंसबै के कोशिश करे। ए, बुढ़वा के ल जाओ अहाँ जेल ल जाओ। ए बताता है कि ला जाओ, ज्यादा ला पेलू सिन्हा। सर जी हाँ। इस पे क्यों तुम गुस्सा करते हो? वो दोनों को ले जाइए ना। एक बात है, ये दारू पिया है, दारू पीकर झूठ बोला है कि ये बलात्कार किया, मानिए ये बलात्कार ने किया। सुनिए, और अगर मेडिकल जांच होगा, मेडिकल जांच, अब मेडिकल जांच में सही नहीं निकला तो सबको हम बांध देंगे सीधा। सही निकला तो क्या छोड़ दीजिए ना सर जी, क्या कर रही है आप? क्या करेगा फिर? बलात्कार किया है ये। सच सच बाजिए, सच सच। नहीं सर, हमने झूठ my बोला। गॉड। सुन लिये ना, इधर आओ तो, इधर आओ तो। तुम कितनी बड़ी है झूठी है। हाँ, कानून का क्या खिलवाड़ करती है कानून से? हैं, झूठी कहीं का। खेल समझ लेने है, कानून के खेल समझ लेने है। से कहियो ना कनी। आय, श्याम मोबाइल एगो खरीद के दे। सर जी, हाँ। हम जो भी कुछ किया ना, उसके फंसाने के लिए दोनों का। अब देखलिए। अरे देखलिए सर। अरे ये जो बड़े जेठ हैं, बड़े जेठ भाई के समान होता है, और तुम उसको फंसाओगी? हम तो बस ऐसा ही खाना का नाटक से ऐसा किया हम। अरे कैसी लेडीज है। बनबा के दुआरे देखलिए। आज त्योहार है, दीपावली का दिन है, हंसी खुशी खाना बनाओगे। ये बौर दियादनी है, बहन के दाखिल होता है बौर दियादनी, इसका बात मानूंगा। सही तो कहती है। ए, मिलजुल के खाना तुम कैसा बनाओ ना। मिलजुल के काम करो ना। दिवाली सन के दिन में चले पड़ल ने त मुंह कान फुला के कही त कनी अन बात कहे के चाहिए। आय, आ तोही ले कहली तो वह बात लाता बढ़ा सर, देलकै। हाँ। हम जाए सर, दिवाली के दिन है, एक पैक मार लेंगे। कहाँ जाओ? मारेंगे तेत मार मार के इसको। ये एक बार दिवाली में मारेगा। सर जी छोड़ दीजिए ना। मारेंगे तेत मार के, ठीक है। सर। और बुजुर्ग होगा गलत काम करते हैं सर आप। तब ये ऑपरेशन वाला ठीक होगा सर। दारू पीने जाओ रहती है, ऑपरेशन ठीक होगा है। बाबू कानून के बिहार में है। दारू बंद छे, पुलिस सन कथी ले ई सब बात बाजे जाओ। देखिए समझा लीजिए ससुर को। हाँ हाँ समझा लेते हैं, जो हो गया सो हो गया, अब छोड़ दीजिए ना। बड़े हैं आप, समझा बुझा के रखिए। हाँ, हाँ, ऐसे रखते लड़ाई हैं। झगड़ा ए, मत सुनो कीजिए। इधर। सर आम के ऑपरेशन है, अब एक पैक मार लेंगे तो ठीक हो जाएगा, दर्द नहीं होगा। अरे ये तुम अलुआ भागता दवाई है कि खा ले तो गोली ठीक मार हो देंगे। जाएगा। भागता है कि नहीं तू? भागो, भागो यहाँ से। हरा संग तो बुराओ कहीं का। कैसा कौन कैसा सा गला बेहुदा मिल गला में जाता पैदा है। हुआ था बुरो। ए सुनो तो, हाँ, सर जी तुमको समझदारी नाम का चीज नहीं है। ये बौर जेठ हुआ, जेठानी हुई है, भाई का समान होता है बौर जेठ, बहन के समान होता है जेठानी, और तुम उसका बात नहीं मानती हो। है? आई दीपावली का त्योहार है, इसमें हंसी खुशी रहना चाहिए, झगड़ा झांटी करते हो, दियाद में ऐसा करते हो। हाँ? ठीक है, सर। दिमाग नहीं है तुमको। छोटी छोटी बात के लिए पुलिस को फोन कर देते हो तुम लोग। कैसी औरत हो तुम सब? हम सब ड्यूटी हाँ? पर रहते हैं, हाँ ड्यूटी पर तैनात थे, अब वहाँ ड्यूटी छोड़ के यहाँ पर आए हैं, वहाँ पे क्या होता होगा हमको जवाब क्या देना होगा। जवाब देंगे हम थाना पे? अब हम क्या जवाब देंगे? ठीक है सर, कोई बात नहीं। आपको हम ले जाएंगे, महिला पुलिस बुलाएंगे और ले जाकर घसीट कर सीधा। सबको घसीटते ले जाएंगे। समझ गई ना? जाइए। जरा कान नहीं, ऐसा नहीं, कान पकड़िए, आप माफी मांगिए दोनों से। नहीं सर, माफी मांगिए। माफ कर दीजिए भाई जी। भऽ गेलै जाओ। दीदी आइ ताइ एना नहि करब अहाँ, हमरा फंसबै के कोशिश नहि करब। आइ आइ कते बड़का बात भऽ गेलै। ऐसा नहीं होना चाहिए गलती। जाइए। सर जी उसको हाँ। भी समझा दीजिए ना, बहुत अरे खच्चर ये तो है। बोर है, बोर कुछ भी बोलेगा तुम मुझसे मुंह हाँ, लगाओगी। बड़ बदमाश छियै, सिंह निकलल है, देखने छियै। छोड़ू छोड़ू हटाउ। गार्जियन दाखिल होता है बोर। सर हाँ क्षमा मांगे छी। सर जी क्षमा मांगे छी अहाँके। हमको ये ना हर काम घर में कराती है और ये मोबाइल लेके सेल्फी ले रही है। अच्छा ठीक है। नहीं सुनिए, सर। बहन जी झूठ कोई बात बोले नहीं। है ये, अरे हम छोटी कथी बहन छियै? है आपसे, अब छोटी बहन छोटी ना आपसे बहने दाखिल होगी, छोटी जेठानी है, बहन दाखिल होगी, अगर छोटा मोटा गलती करते तो माफ कर दीजिएगा बहन समझ के। क्या अब देखती होगी हाँ। तब तो कह रही कि मोबाइल देखती हो कराती। अरे अब जब छोड़ो बड़ ना। होके आप ऐसे छोड़ो ना, कीजिएगा तो छोड़ो छोट होके ना, आपका इज्जत गए। अरे ये इज्जत बात कीजिएगा था। तो इज्जत देगा। अरे अगर ये बात अरे था तो हमको बोलना चाहिए ना, तो हम तो समझा बुझा दें। ठीक है सर, आप जाइए। ठीक है। अरे बड़े बड़े शहरों में छोटी छोटी ये बात होती रहती है, मगर मिलजुल के रहो। आज त्योहार है, दीपावली का दिन है, और हिल मिल के दिया जलाओ, खुशी मनाओ, पूजा पाठ करो और पटाखे जलाओ, खूब खाओ पियो। चलते हैं हम भी, ठीक है ना? चलो हैप्पी दिवाली सबको। Happy happy Diwali. Diwali. Happy Diwali, happy Diwali. Bye bye. देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलिए हमर भावो केहन निकालले। अब छोट छोट बात खातिर देखलिए पुलिस के फोन कऽ देलकै आ चाल के भैंसुर के फंसा दिए फंसा दिए। ओहने बेचारा पुलिस वाला छलै तें नहि लऽ गेलै पकड़ि के। अगर जे हमरा पकड़ि के लऽ जेतै तऽ भरला पाबनि सनके दिनमे आइ तऽ सब कन्ना रोट भऽ जेतै। आँय दिवाली सनके दिनमे कन्ना रोट भऽ जेतै कि नहि? ताहि दुआरे अपने सबके कहै छी यो छोट छोट बात खातिर किया अहाँ सब खाली पुलिसेके बजा लै छियै? आँय ताहि दुआरे जेहन गलती हमर भावो केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे मिलजुल के रहू, हंसी खुशी दिवाली मनाउ। अरे हंसी खुशी के पर्व छै, हंसी खुशी मनेबै तते बढ़िआँ रहतै। आँय आइ ना जे झगड़ा झाँटी करबै तऽ नीक लागत? एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर भावो केलक।